जय महाराज जी की, आशुतोष महाराज जी की जय। आओर ई हमर सबके गुरु छथिन, हिनकासँ हमसब ज्ञान दीक्षा लेने छियै। तऽ प्रोग्राम भेल छलै प्रगति मैदानमे, तऽ देख सकै छियै ई I card छै हमरा दुनू गोटाके, आओर हाथमे पहिरै लए ब्रासलेट सेहो देने रहै। आओर ई शिवरात्रिमे प्रोग्राम कयल गेल छलै, शिवरात्रिसँ एक दिन पहिले। तऽ देख सकै छियै हमरा सबके आओर प्रोग्रामके आनन्द लिअ। आओर प्रोग्राम छलै, ताहिमे हमरा सबके नाश्ता भेटल छलै। तऽ नाश्तामे छलै नमकीन, फ्रूटी, पानिके बोतल, कप केक, दुनू गोटाके भेटल छलै। देख सकै छियै 2टा झोला छै। आ प्रोग्रामके नाम छलै पीस प्रोग्राम, आओर पीस प्रोग्राम छलै, आओर प्रोग्रामके नाम छलै शिव आनन्दम। मतलब 12 ज्योतिर्लिङ्ग छै ने, तऽ ओ पूरा ज्योतिर्लिङ्गके बारेमे बतबै छलै जे कतऽ किया स्थापना भेल छै, तऽ ओहिके बारेमे सबकिछु बतायल गेल छलै। ई हमर सबके महाराज जी छथिन, हिनकासँ हमसब ज्ञान दीक्षा लेने छी, आओर हुनके शिष्या सब ई प्रोग्राम केने छलै। आ ई प्रोग्राम भेल छलै दिल्लीके प्रगति मैदानमे, तऽ बहुत लोक छलै शिष्य शिष्या। तऽ हमरा लगैए जेना 15-20 हजारसँ कम नहि हेतै, बहुत मतलब छलै, ओतेक टाके मैदान छै, पूरा भरल छलै। तऽ हम बहुत किछु नहि रिकॉर्ड कए पेलहुँ, किएक तऽ बहुत लोक छलै, बहुत भीड़ छलै, आओर 5 बजेसँ लए कऽ राति 10 बजे तक प्रोग्राम छलै। तऽ देख सकै छियै, आओर सब ज्योतिर्लिङ्गके बारेमे बतायल गेल रहै। आओर ई हम दुनू गोटा छियै, आओर सब पीछामे से देखै छियै सबके माथामे पट्टी बान्हल छै। तऽ सबके माथामे पट्टी बान्हि दै छलै, आओर हाथमे ब्रासलेट, महादेवके ओ त्रिशूलवला ब्रासलेट सबके हाथमे बान्हल गेल छलै। आओर ई बहुत नीक प्रोग्राम छलै, बहुत ज्यादा नीक प्रोग्राम छलै। आओर लास्टमे जहन प्रोग्राम भऽ गेलै तऽ शिवके विवाह भेलनि, सबकिछु भेलनि। तकर बाद से भस्म होली सेहो खेलायल गेलै, अबीर गुलाल भस्म। काशीमे जे जेना भस्म होली खेलायल जाइए ने, तहिना साउथसँ भस्म मङ्गेने छलखिन ओसब, आ सबके एतेक पूरा भस्म सब मतलब कए देने छलखिन, झाड़ मतलब ऊपरमे दै छलै हुनकर वोलेंटियर सब। हमसब पूरा एकदम भूते भूत बनि गेल रहियै, मगर नहि रिकॉर्ड कए पेलहुँ, किएक तऽ राति भऽ गेल छलै आओर भीड़ काफी छलै। एतेक नीक लागै छलै ने, मतलब डांस।